गोर लागै छी अहाँ सबके। केहन छी अहाँ सब? हम तऽ ठीक छी, अहाँ सब ठीक छी? अहाँ सबके आइ एगो बात कहऽके छलै। एगो चचा हमरा कहै छथिन कि ई सब नहि कर, एखन पढ़ाइ लिखाइ कर तू, बाबाके छोड़। ओहिमे की लागल रहै छै? अगर जहन बाबाके हम सेवा करनाइ छोड़ि देलियै तऽ बाबाजी तऽ भगवाने बनि जेथिन, तऽ हमरा लड्डू पोता के वजह। आ जहन भगवान बनि जेथिन तहन हमरा बिस्कुट किशमिश के देत? सब तऽ बाते नहि बुझै छथिन। तैं तैं लोक कहै छै, अहाँ पढ़ू लिखू, मिनिस्टर बनू। हम तऽ पढ़िते छियै, कोनो तऽ खेला करै छियै ने। हम खेला नहि करै छियै, हम पढ़ै छियै। कनि बाबाके सेवा करनाइ जरूरी। अहाँ सबके अपन बाबा होय तऽ हुनकर सेवा करी, आशीर्वादो भेटै छै। आ जहन बाबाजी अहाँ सबके चलि जेता तऽ अहूँ सबके लड्डू पोता के कहता? कहू तऽ अहाँ सबके। ओ चाचाके हम कहि दैया, हम पढ़बो करै छियै, हम बाबाजीके सेबो करै छियै, पढ़ाइयो करै छियै। तऽ बुझलियै अहाँ सब? देख, जेनाकि हमर दादी माँ भगवान बनि गेल छथिन, ओ हमरा नानी माँ, दादी माँ आशीर्वाद दै छथिन। हम तऽ देखनहो नहि छियै हुनका सबके। अहीं सब कहू, हम बाबाजीके केना छोड़ि दियै? चचा सबके बात नहि समझ अबै छै, ताहि हम समझा दै छियै। फेर एहन बात नहि बाजब, हम पढ़ै लिखै छी। बुझलियै अहाँ सबके? सब कहू, हम बाबाजीके नहि देखबै तहन तऽ बाबाजी भगवान पास चलि जेथिन, तऽ हमरा लड्डू पोता की कर? तैँ हुनकर सेवा करनाइ जरूरी छै। की कहू अहाँ सबके, जाबत हम स्कूल जाइ छियै, हम बाबाजी बात सोचै कहै छथिन, हमर पोता कखन आयत, हमर पोता कखन आयत? 1 बजे हम स्कूलसँ अबै छियै तऽ बाबाजी कहै छथिन, पढ़ल लिखऽ लेकिन जल्दी आबि जा। हम तोहर इंतजार करैत रहै छियै। हम जहन अबै छियै तऽ गला मिल लै छथिन। अहीं सब कहू तऽ, एतेक सुन्दर बाबाके हम केना छोड़ि दियै? चचा सबके बात समझमे नहि अबै छै, से बुझलियै अहाँ सब? अहीं सब कहू, हम की करू? ई कमेंट करब।